पिताश्री। कहू पुत्र। अहाँ सब एगो वरदान मांगऽ चाहे छी। की वरदान मांगऽ चाहे छी? अगर हमरा एग्जाम में, आबऽ वाला एग्जाम में कम नंबर एतै, चाहे हमरा रिजल्ट खराब एतै, तऽ मारबै नहि ने? ई वरदान तऽ हम नहि दऽ सकै छी। अहाँके हमर मौसी के शपथ है, ई वरदान मानहे पड़त। ओ तऽ हम तऽ आब सोचऽ विचारऽ पड़त। तऽ की सोच विचार के लिए या? सोच विचार इएह के लिए या जे फेल हेबे तऽ घर से भगा देबो। घर से भगा देबै? हँ। आ तऽ फेल नहि हेबै? सके थर्ड हेबे तऽ 300 बेल्ट मार। थर्डो नहि हेबै, चलू। सेकेंड हेबे तऽ 200 बेल्ट मारबो। सेकेंडो नहि हेबै। अगर फर्स्ट भऽ गेल तऽ मौसी के नाम पर कहि देला ना, मौसी के शपथ दऽ देला ना। हाँ। तऽ मौसी के नाम पर 2100 बेल्ट मारबो। जहन सब में हम मारबे करबै तऽ अहीं बता दियौ कथी में नहि मारबै। हाँ, मारबो अथी एले नहि मारबो, तोहर जे चचा छौ, खेला अपन चचा। हाँ हाँ। या छौ ना? हाँ हाँ। चिन्है छी ना? हाँ हाँ। ओकर बेटा जे छै, हाँ, ओकरा से ज्यादा नंबर तोरा लाबऽ के छौ। ओकरा से? तहन नहि मारबो। ए, ओकर बाबू एखन एगो मोबाइल खरीद कऽ दऽ देलकै या। हाँ। आ ओकरा रील्स देखऽ में बेसी मोन लगै छै, रील्स देखऽ के आदत धऽ देलकै या। हाँ। ओकरा दू चारि गो और वेबसाइट के नाम बता कऽ ओकरा भरि दिन रील्से में पागल कऽ देबै, ओ फेले भऽ जेतै। वाह, तहन तऽ तोरा हम मोटरसाइकिल कीन कऽ देबो। मोटरसाइकिल? हाँ। कोन वाला? बुलेट। ओ, अहाँ कहलहुँ हैं, तहन तऽ हमरा बुलेट मिल गेल आ बुलेट चढ़िते छी। बच्चा में एक दिन कहलहुँ जे कनि दे जाय दे, टॉफी खरीद देबो, लॉलीपॉप। एखन तक अहाँ लॉलीपॉप खरीदते छी, हम चूसिए रहल छी ओकरा। अच्छा, कोनो बात नहि बेटा। ओकरा से जे ओकरा से जे अगर खिलावन के बेटवा से, बेटा से, हाँ। ठीक ना? हाँ। ओकरा से तो खाली ज्यादा नंबर के देखा ने। हमरा बुझल आइ अहाँ तोरा- कते, अहाँ कते देबै आ कते हम बाइक चढ़बै से हमरा नहि चाही। अहाँके चॉकलेटो बाइक खुआ देबो। नहि चाही, अहाँके चॉकलेट आ नहि चाही अहाँके बाइक। अपन बाइक आ चॉकलेट राखू।